हम मीनू झा प्रणाम करै छी समस्त मिथिलावासीके। आइ हम वट सावित्रीक कथा लऽ कऽ उपस्थित छी। सब गोटेके बहुत बहुत शुभकामना, बधाई। बरसाइत पूजाके कथा ई सुनू। किछु त्रुटि हुए ताहिके लेल क्षमा चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। एक दिन पार्वती शंकर जीसँ कहलखिन, हे भगवान, प्रभास क्षेत्र स्थित ब्रह्माजीक प्रिया सावित्रीक चरित्र हमरा सुनाउ, जाहिमे हुनकर इतिहास होय आ पतिव्रत देबावला सौभाग्यक महान व्रतक महात्म्य हुअए। तहन शंकर भगवान कहलनि, हे देवी, प्रभास क्षेत्र स्थित रहनिहारी सावित्री नामक स्थानमे राजकन्या सावित्री जाहि तरहे वटसावित्री व्रतक पालन कयलनि से सुनू। मद्र देशमे एक धर्मात्मा अश्वपति नामक राजा छलाह। ओ क्षमाशील, निःसंतानी, सत्यवादी आ इन्द्रियकेँ वशमे रखनिहार छलाह। ओ प्रभास क्षेत्रके यात्रा कयलनि। ओ विधिपूर्वक यात्रा करैत सावित्री स्थल पर पहुँचलाह। ओहिठाम ओ राजा अपन रानीक संग एहि व्रतके कयलनि जकर नाम वट सावित्री अछि, जे सभ तरहक कामनाके पूर्ण करैत अछि। एहि व्रतसँ प्रभावित भऽ साक्षात ब्रह्माक पत्नी सावित्री राजा पर प्रसन्न भेलखिन। कमण्डल धारण कयनिहारि सावित्री देवी दर्शन देलाक बाद अलोपित भऽ गेलीह आ बहुत दिनक बाद ओही राजाक ओहिठाम देवीक समान रूपवला कन्या भऽ जन्म लेलनि। सावित्रीक पूजा कयलाक बाद जे कन्या सावित्रिये सन उत्पन्न भेल तकर नाम ब्राह्मणक रायसँ राजा सावित्रिये रखलनि। ओ कन्या ठीक लक्ष्मीये सन रूपवती युवावस्थाके प्राप्त कयलनि, जकर मध्य भाग सुन्दर आ बृहत नितम्बर रखनिहारि सोनक प्रतिमा सन लगैत छल। लोक ओकरा देवकन्या बूझय लागल। ओहन जे तेजस्वी आ अग्निक समान प्रज्वलि भेनिहारि भृगु द्वारा कहल गेल सावित्री व्रत करय लगली। लक्ष्मी सन सुन्दर रूपसँ सुशोभित विवाह करय योग्य अपन पिताक समीप गेली। राजाक प्रणाम कऽ नजदीकमे ठाढ़ भेली। राजा अपन कन्याकेँ विवाह योग्य भेल देखि मंत्रीसँ सलाह लय राजा कन्याकेँ कहय लगलाह, हे पुत्री, अहाँ कन्यादान करय योग्य भऽ गेलहुँ। अहाँक मँगनियो करय नहि कियो आयल आ ने खोजलाह। उत्तर अहाँक अनुरूप वर भेटि रहल अछि से हे पुत्री, जाहिसँ हम देवता लोकनि समक्ष दोषी नहि होइ तकर उपाय करू। धर्मशास्त्रमे पढ़ने आ सुनने छी, पिता गृहमे जे कन्या रजोधर्मसँ युक्त भए जाय ओ शूद्रक समान भऽ जाइत अछि आ पिताकेँ ब्रह्महत्या पाप लगैत छैक। अतः हे पुत्री, तेँ हम अहाँकेँ अधिकार दैत छी जे अहाँ अपना लेल स्वयं योग्य वर ताकि लिअ। अहाँ शीघ्र हमर बात मानि मंत्रीक संग जाउ। एकर बाद सावित्री अपन पिताक आदेश मानि राजर्षिक रम्य तपोवन दिस विदा भेली। ओहिठाम पहुँचि सभ वृद्ध लोकनिकेँ प्रणाम कऽ सभ तीर्थ तथा आश्रममे जा-जा कऽ अपन घर घूमि अयली। अयला पर पिताक समीप देवर्षि नारदकेँ बैसल देखलखिन। आसन पर बैसल नारदजीकेँ प्रणाम कऽ जाहि कार्यक लेल वन गेल छल से पिताकेँ कहय लगलीह। हे देवर्षि नारदजी, शाल्व देशमे धूम्रसेन नामक धर्मात्मा विख्यात एक क्षत्रिय राजा छलाह। संयोगवश ओ आन्हर भऽ गेलाह। हुनका कनिये टा बालक आ पत्नी सेहो छलनि। एहि अवसरसँ लाभ उठा हुनक पूर्वक बैरी रुक्मी नामक एक राजा हुनकर राज छीनि लेलक। तहन धूमसेन अपन छोट बच्चा आ स्त्रीक संग जंगल दिस चलि देलनि। हुनकर ओएह बालक पैघ भेला पर परम धार्मिक सत्यवादी छथि। हम हुनके अपन अनुरूप वर बूझि वरण कऽ लेलहुँ। ई सुनि नारदजी कहय लगलाह, हे राजा, सावित्री ई बड़ कष्टप्रद कार्यक्रक लेल बल बुद्धि रहलासँ ई केवल गुणवान बूझि सत्यवानकेँ वरण कऽ लेलक। हुनकर पिता सत्यवादी छथिन, माय सेहो सत्यवादी छथिन आ ओ स्वयं सेहो सत्यवादी अछि। अस्तु, ओकर नाम मुनि लोकनि सत्यवान रखने छथिन। हुनका घोड़ा प्रिय छनि। ओ नित दिन माटिक घोड़ा बनबैत छथि। चित्रो मे घोड़े लिखैत छथि। एहि सँ हुनका चित्राश्व सेहो कहल जाइत छनि। सत्यवान दान आ गुण मे रत्निदेवक समान छथि। ब्राह्मणक रक्षा करबा मे सत्यवादी श्रृषिनिवार शिविक समान छथि। ययाति सन उदार बालक धूमत्सेनक समान बलवान छथि। लेकिन दोष मात्र एकेटा छनि जे अल्पायु हेबाक कारण एक वर्षक बाद शरीरक त्याग करताह। एहि तरहक बात देवर्षि नारद सँ सुनलाक बाद सावित्री राजा केँ कहलनि, राजा ककरो कोनो बात एक बेर कहैत छथि, ब्रह्मदेवता एक बेर कहैत छथि आ तहिना कन्यादान एकहि बेर कयल जाइत छैक। ई तीनू काज एकहि बेर कयल जाइत छैक। दीर्घायु होथु वा अल्पायु, निर्गुण होथु वा गुणवान, एक बेर वरण कऽ लेलहुँ, आब दोसर बेर दोसर वर के वरण नहि कऽ सकैत छी। पहिने मोन मे निश्चय कयल जाइत छैक, तखन वाणी द्वारा प्रकट कयल जाइत छैक। पुनः ओकरा कर्म द्वारा मोन केँ प्रमाण मानि कयल जाइत छैक। अतः मोनक विरुद्ध कार्य नहि करबाक चाही। तहन देवर्षि नारद कहलनि, हे राजा, अगर अपने केँ कष्टो हो त सावित्रीक विवाह निभिनपूर्वक जल्द सम्पन्न करू। ई कहि नारदजी आकाश मार्ग सँ स्वर्गलोक चलि देलनि। तकर बाद राजा शुभ मुहूर्त मे नजदीकी के ब्राह्मण के बजाय विवाह संबंधी कार्य सम्पन्न कयलनि आ एहि सँ सावित्री मनोवांछित वर पाबि तेना प्रसन्न भेल जेना पुण्यवान पुरुष स्वर्ग पाबि कऽ होइत अछि। पुनः शिवजी पार्वती सँ कहैत छथि, हे पार्वती, एहि तरहें ओहि आश्रम मे सत्यवान आ सावित्रीक किछु समय बीतल। ओहि समय मे सावित्रीक मोन मे केवल नारद द्वारा कहल गेल बनल बात रहैत छल। सावित्रीक मोन मे नारदजी द्वारा कहल गेल बात रहैत छल। ओकर बाद ओ समय आबि गेल जाहि मे सत्यवान के शरीर त्याग करक छल। सावित्री नारदजीक कथा अनुसार ज्येष्ठ शुक्ल द्वादशी तिथि क सायंकाल आइ सँ चारिम दिन हमरा पति के शरीर त्याग करऽ के छनि, ई बुझि 3 रात्रि तक निराधार रहऽ के उद्देश्य राखि राति-दिन आश्रम मे स्थिर रूप सँ रहय लगलाह। ओ 3 राति बीतला पर मरण तिथि वाला दिन स्नान कऽ देवतर्पण कयलाक बाद सावित्री सासुर सासु-ससुर केँ प्रणाम कयलनि। एकर बाद सत्यवान लकड़ी लय जंगल दिस चलल। सावित्री सेहो अपन पतिक पाछू-पाछू चलल। वन मे पहुँचि सत्यवान शीघ्रहि फल, फूल, कुश आ सुखायल लकड़ी एकत्र कऽ लेलक। जेबा योग्य बोझ बनाओल। जारनि काटैत-फाड़ैत सत्यवानक माथ मे दर्द होबय लगलनि। दर्दसँ अपन कार्य छोड़ि वड़क गाछक एकटा सहारा लय सावित्री सँ कहलनि, हे सुन्दरी! माथक दर्द हमरा सहल नहि जाइत अछि। अस्तु, अहाँक कोर मे हम क्षण भरिक विश्राम चाहि रहल छी। सावित्री दुखी भऽ कहलनि, हे महाबाहो! अहाँ आगू विश्राम करब, पाछू हम श्रम केँ दूर कयलाक आश्रम चलब। जहिना कि सावित्री सत्यवानक माथ अपन कोर मे रखलक कि पिंडश्याम सन किरीटधारी, पीयर वस्त्र पहिरने, सूर्य सन देदीप्यमान पुरुष केँ देखलक। ओकरा देखि सावित्री प्रणाम कऽ कहय लागल, अहाँ देवता छी कि दैत्य से हमरा धर्मच्युत करब एहि अयलहुँ अछि। हे पुरुष श्रेष्ठ! हमरा लहरैत अग्निक समान बुझू। पृथ्वी पर सब प्राणीक लेल स्थान छैक, लेकिन स्त्रीक लेल पति छोड़ि दोसर कोनो स्थान नहि छैक। एहि तरहक धर्म सँ भरल अर्थपूर्ण वाक्य सुनि सूर्यपुत्र यमराज प्रसन्न भऽ सावित्री सँ कहल, हे भामिनी! हम तोरा सँ प्रसन्न छी। तोहर कल्याण होअओ। तोँ हमरा सँ वर माँगह। सावित्री सेहो विनयपूर्वक माथा झुका कऽ अपना लेल राज्य पाबक वर मँगलनि। अपन महात्मा स्वरूपक लेल देखल शक्ति पिताक लेल 100 पुत्र आ अपना लेल 100 पुत्रक वरदान मँगलनि। पतिक लेल पुनर्जीवनदान तथा निरन्तर धर्म सिद्धिक प्राप्ति वरक वरदान मँगलनि। एहि तरहें वरक याचना केलापर धर्मराज सेहो अभीष्ट वर प्रदान कऽ वापस चलि गेलाह। एकर बाद सावित्री पतिक जीवनदान प्रदान कऽ प्रसन्न चित्त अपन आश्रम वापस आयल। अपन आश्रम वापस आयल। सावित्री ज्येष्ठ पूर्णिमाक दिन ई व्रत कयलक, जकरा प्रभाव सँ स्वरूप पुनः नेत्र प्राप्ति भेलैक, निःसंकट अपन देश तथा राज्यक प्राप्ति भेलै आ सावित्रीक पिता केँ 100 पुत्र आ सावित्रियो केँ सेहो 100 पुत्र प्राप्त भेलैक। एहि तरहें सावित्रीक व्रतक सम्पूर्ण माहात्म्य हम अहाँ केँ कहि सुनेलहुँ। एक दिन पार्वती महादेव सँ प्रश्न कयलनि, हे देव! सावित्री द्वारा कयल गेल ओ व्रत केहन छैक आ एहि व्रतक विधान की अछि? एकर देवता के छथि? की एकर मंत्र छैक आ एहि व्रत केँ कयला सँ की फल भेटैत छैक से हमरा कहू। तहन शंकरजी कहय लगलखिन, हे पार्वती! सावित्रीक व्रत केँ ध्यान सँ सुनू। ओ सती एहि व्रत केँ जाहि तरहें कयलनि से कहैत छी। ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी तिथि क प्रातः तदनिमे केला बाद 3 रात्रि तक उपवास कयलनि। यदि उपवास करबा मे असमर्थ होइ त जितेन्द्रिय भ त्रयोदशीक रात्रि मे उपवास करी या चतुर्दशी दिन मे बिन मँगने जे अन्न प्राप्त हो तकरा ग्रहण करी आ पुनः पूर्णिमा दिन उपवास करी। प्रतिदिन पोखरि, नदी आ झरनामे स्नान कयलासँ सर्व स्नानक फल प्राप्त होइत छैक। पूर्णिमाक दिन सरिसो आ मृत्तिका मिश्रित जलसँ स्नान करबाक चाही। बाँसक डालीमे सब अवयवसँ सुशोभित सुवर्ण, माटि अथवा काठक बनल सावित्रीक प्रतिमाकेँ राखि ओहिमे सावित्रीक लेल रक्त वस्त्र आ ब्रह्माक प्रतिमा लेल श्वेत वस्त्र दी। एहि तरहेँ ब्रह्माक संग सावित्रीक यथाशक्ति गन्ध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य लऽ पूजा करी। एहि तरहेँ विधिवत सावित्री पूजा कऽ पूजा स्थल पर रात्रि जागरण करी। हँसी खुशीसँ नृत्य गीत करैत रात्रि बिताबी आ सावित्रीक कथा विधान पंडित सँ भिनसर तक सुनैत रही। एहि तरहेँ सावित्रीक ब्राह्मणक संग विवाह सम्पन्न करा 7 गोट ब्रह्माकेँ श्वेत वस्त्र पहिरा गृह दान देबाक चाही। ओही पूर्णिमा दिन वरक गाछक नीचाँमे 14 गोट ब्राह्मण दम्पतिकेँ निमन्त्रण कऽ भोजन कराबी। तकरा बाद प्रातःकाल उदय समकालमे भोज्य पदार्थ सावित्री स्थल याने वरक गाछक नीचाँमे लऽ आबी आ ओतय पवित्रतापूर्वक भोजन बना 14 मित्र निमन्त्रित ब्राह्मण दम्पतिकेँ बजा पूजा स्थल पर पैर पखारि बैसाबी आ पवित्रपूर्वक भोजन कराबी। ओ भोजन करयलासँ हमरा भोजन करयलाक फल होइत छैक। जे दोसर बेर वरक समक्ष द्विज दम्पतिकेँ भोजन करबैत अछि ओकरा केशवकेँ भोजन करयलाक फल प्राप्त होइत छैक, जाहिसँ प्रसन्न भऽ भगवान विष्णु प्रसन्न भऽ मनोवांछित फल दैत छथिन। तेसर बेर भोजन करयलासँ ब्राह्मण सहित सावित्रीक भोजन करयलाक फल प्राप्त होइत छैक। ओहिठाम एक-एक बेर भोजन करयलासँ करोड़ करोड़ बेर भोजन करयबाक फल प्राप्त होइत छैक। हे देवी, सावित्री स्थल पर 18 प्रकारक कष्टरष्ट भोजन बना द्विज दम्पति के भोजन करयलासँ कुलमे ने कियो विधवा होइ छै आ ने कियो बाँझ होइ छै, ने मात्र बेटी के जन्म दिए आ ने अपन पतिक अप्रिय लगनिहारि ओ आ सत्य नारी के जे प्रधान दोष छैक ओहिसँ ओहि कुलक नारी वंचित रहै हेतु हे देवी, सावित्री स्थल पर करू आ तिथि रहैत भोजन देबाक चाही। एहि अवसर पर 5 प्रकारक मधुर हृदय के प्रिय लगयवाला भोजन करेबाक चाही। जे स्त्री एहि प्रकारे दोसराके दय स्वयं भोजन करैत छथि ओ अपन पतिक लेल परम महात्मकारी आ दोसर स्त्रीक लेल परम प्रिय धन धान्यसँ भरल आ पैघ परिवार वाला होइत। अशोकवत्रिक दानसँ 21 पीढ़ी तक हुनका कुलक पुतहु, बेटा, अनगिनत नोकर चाकरसँ भरल पुरल रहैत अछि आ जे पुआक दान करैत अछि हुनक अपन कुलक संग-संग बेटीक कुलक सेहो कियो निपुत्र नहि रहैत अछि। शिखरिणीक दान कयनिहारिकेँ उपरोक्त फल तँ भेटिते छैक, संग-संग लड्डू दान कयनिहारि सभ तरहक सिद्धिसँ भरल-पुरल रहैत अछि। एहि तरहक वचन ब्रह्माजीक अछि। हे देवी, 8 वर्षक कुमारीकेँ भोजन करयलासँ विशिष्ट फल होइत छैक। ओ जन्म-जन्म तक सौभाग्यवती, पुत्रवती, पतिव्रता, धन धान्यसँ सुशोभित रहैत अछि आ सहस्त्रो आदमीकेँ भोजन करौलाक फल भेटैत छैक। हृदयकेँ प्रिय लागयवला मधुर बेस, शरबत, खटमिट्ठी इत्यादि जे ओहि निमंत्रित द्विज दम्पतिकेँ दय वटसावित्री पहिरा कऽ अन्तमे नारियल देबाक चाही आ बादमे प्रणाम कय विसर्जन कऽ दी। एहिसँ निवृत्त भय अपन परिवारक संग मिलि पूजा स्थलसँ घर आ भोजन करक चाही। एहिसँ आराध्य देवी प्रसन्न होइत छथिन। एहि तरहेँ सावित्री व्रतक उद्यापनसँ सब पापसँ छुटकारा भेटैत अछि। जे ई व्रत करैत अछि सब तरहेँ सौभाग्य, धन, धान्यादि विविध रूपसँ प्राप्त करैत छथि। हे देवी! ज्येष्ठ पूर्णिमा कऽ विधिपूर्वक सावित्री पूजा स्थल पर 108 या 54 बेर फल लऽ प्रदक्षिण करैत अछि, ओकरा सब पापसँ मुक्ति भेटैत छैक। एहिमे कोनो संदेह नहि जे पुरुष सावित्री स्थल पर अपन पत्नी द्वारा आनल जल लय संध्या वंदन करैत अछि तऽ 12 वर्ष धरि संध्योपासन कयलाक फल प्राप्त होइत छैक। ओहि स्थान पर स्नान कयलासँ अश्वमेघ यज्ञ कयलाक फल भेटैत छैक। दान कयलासँ 30 गुना फल आ उपवास कयलासँ तथा कथा सुनलासँ अनन्त फल प्राप्त होइत छैक। कथा सुनि पूजित देवताक विसर्जन कय उत्सर्गित वस्तु जात ऐहब लोकनिक बीच वितरण कय तहन गीतनाद करैत पूजा स्थलसँ घर आबी। ई छल वटसावित्रीक कथा। एहिमे जे किछु भी त्रुटि भेल हुए उच्चारणके लेल ताहिसँ क्षमा प्रार्थी छी। धन्यवाद। जय मिथिला, जय।